देखियौ आइ हम कोन जगह पर आबि गेल छी। आइ जे जगह पर हम ठाढ़ छी ओ जगह उग्रतारा स्थान छै। ई महिषी गाँवमे यऽ। महिषीमे उग्रतारा स्थान जगहके नाम छै। तऽ प्रमाणित छै जे मैयाके बायाँ आँखि खसल रहै। चलू आगाँ अन्दर मन्दिरके अन्दरमे जे छै से देखाबै छी की सब छै। ई मेन गेट छै उग्रतारा स्थान के। देखियौ कते सुन्दर दृश्य छै, कते सुन्दर सीन छै। ई बगल में जे छै से अहाँके ई एकटा अथी टाइप के बनल छै। ई दुनू गेट छै, दूटा गेट छै, मेन गेट दूटा छै। अहाँके हम देखा दै छी एहिठाम से। ई दूटा मेन गेट छै आ बीच में एकटा गुम्बज टाइप के बनल छै जे पर आदमी सब बैसल छै। ई भऽ गेल उग्रतारा स्थान के मेन गेट। आ आगाँ चलू अंदर में देखबै छी की सब छै। ई अंदर हम घुसि रहल छी, अंदर जा रहल छी। चलू अंदर के सीन देखाबै छी। ई अंदर के सीन छै पूरा। आइ चूँकि पानि भेल हन, हमसब जे अबै छलहुँ तऽ रास्ता में पानि होइ छलै, ताहिके कारण पूरा देखियौ रास्ता सब पूरा भीजल यऽ। ई मंदिर सब छै उग्रतारा स्थान के मंदिर सब छै। ई पाछाँ से देखियौ केहन छै बैकग्राउंड से। ई चंद्रकूप छै, एतऽ से जल लऽ के जे छै से भक्त सब पूजा करै छथि। ई सब सबटा उग्रतारे स्थान के सीन छै। ई गेट के अंदर में एकटा गेट सेहो बनल, बहुत मनोरम सीन ये, बहुत सुंदर दृश्य ये। उग्रतारा हम जे आयल रहौं आइ से 5-7 साल 10 साल पहिले एतेक नहि रहे। एहि बाहर में काली मंदिर, महादेव मंदिर, ई सब मंदिर सब बनि गेलै ये अंदर में। कतेक सुंदर सीन लागि रहल छै। वीडियो देखियौ कतेक सुंदर आबि रहल है। एहि जगह पर देखियौ पैर तैर धोए के लेल कते सारा नल लगायल गेल ये, चापाकल ये। पैर के पहिले पैर धो अंदर जाय से पहिले। और हमसब पैर धो लै छी। आब पहुँच गेलहुँ अंदर। ई अंदर आबि गेलहुँ आब हम उग्रतारा मंदिर के अंदर में। देखियौ एहिठमा एगो वृक्ष छै, एतौ पूजा होइए। ई मेन मंदिर छै। ओहि साइड से हम देखाबै छी अहाँके पूरा मंदिर के। ई देखियौ ई मेन मंदिर छै। मंदिर के आगाँ में कते सारा घंटी सब टांगल छै। एहिठमा मेनली अहाँके जे छै से दुर्गा पूजा में बड ज्यादा भीड़ रहै छै। ई मंदिर के अंदर में दुर्गा पूजा में बहुत भीड़ रहै छै। अखन दुर्गा पूजा बीतबे कयल हन, बहुत भीड़ रहै छै। ओहिमे हम तऽ नहि आबि सकलहुँ, एक बेर आयल छी बहुत पहिले, आइ से 10 साल पहिले। तऽ ओहि समय में तऽ बहुत ज्यादा भीड़ रहै छलै दुर्गा पूजा में। देखियौ पंडीजी सब पाठ कऽ रहल छथि, बैसल छथि। महिखा देखियौ, महिखा तऽ बहुत देखने हेबै, लेकिन एहन महिखा, एते बड़ा महिखा अहाँके बहुत कम जगह की रेयर केस में कतौ कतौ देखै लए भेटैया। देखियौ दूटा महिखा छै गाड़ल। मैया के अंदर मैया के पट लागल छनि अखन, हमसब जा नहि सकै छी अखन अंदर में। ई फेर एहि साइड देखियौ, एहि साइड सेहो एकटा मंदिर के निर्माण भऽ रहल यऽ, अर्धनिर्मित यऽ ई मंदिर। ई देखियौ उग्रतारा स्थान छै, इएह मंदिर छै मैया के। इम्हर से देखियौ दूर से गेट के अंदर में दूटा गेट छै, जखन दूटा गेट पर आयब तकर बाद अहाँके जे छै से मेन मंदिर भेटत। मैया के अंदर में फोटो लेनाइ सख्त मना छै, ताहि दुआरे हमसब अंदर के फोटो अहाँके नहि देखा पायब। ई बाहर में दान पात्र राखल यऽ, एतऽ जे भक्तगण स्वेच्छा से अपन दान पुण्य सेहो कऽ सकै छथि। देखियौ तऽ किछु भक्त सब एलथि हँ प्रणाम करैके लेल। ई गेट छै, गेट के अंदर में गेट छै। ई देखियौ ई अंदर के स्थल के अंदर के सीन छै उग्रतारा स्थान के। ई जगह पर एला के बाद अहाँके जाय के इच्छा नहि करत, एते मनोरम जगह है। हम तऽ चारू साइड घूमि के देख लेलियै मंदिर के। देखियौ तऽ बाबा सब तिलक लगा रहल छै, खम्भा महिखा गाड़ल छै, दू दूटा महिखा छै। हमरा लगैया साँझ के अथी होइ छै भागवत तागवत, ओकर सेहो अथी बनल यऽ। ई बहुत बड़का स्टेज छै। ई पीपर वृक्ष सेहो अहाँके जे छै से मंदिर मैया के प्रांगण के अंदरे में यऽ। मेन गेट इम्हर देखियो इम्हर अथी के गाछ छी, एतो पूजा पाठ होइया। ई अंदर के मैया के सीन और एक बेर हम देखा दै छी अहाँके अंदर जाके। ई मेन मंदिर छै मैया के। ई मैया मंदिर के बाहर में मिठाई सब के दुकान लागल छै, से सब दुकान सब छै। देखियौ इहो साइड लागल छै, दुनू साइड। माँ तारा स्वीट्स कॉर्नर, एहि साइड देखियौ पेड़ा बनि रहल छै। एतुका पेड़ा बहुत फेमस छै सेहो। केना है पेड़ा पीस यौ? 12 टके पीस। ई जते भी दुकान देख रहल छियै सबटा पेड़ा के दुकान छै। देखियौ तऽ पेड़ो एतुका बहुत फेमस छै। 12 रुपए पीस पेड़ा दऽ रहल छथिन। बहुत फेमस छै एतुका पेड़ा।